कहलियो माय, एहि बलछातमे सब आदमी अपना अपना घरमे एतै आ बलछातमे अपना जब भीज रहल छियै दुनू माय बेटा। चल न माय घर। बेटा घर के की करे जाओ आय, वर्षा के पानी एते हो रहल है जे पूरा घर में एना मोट पानी लागल है, ओहि पानी में केना रह। हमरा तो 5 मिनट नहीं रहे के मन करे ओहि घर में। देखे नहीं छी एने से पानी चुबै छै तऽ एने से बंद करै छी तऽ एने से बरसे, एने से बंद करै छी तऽ एने से बरसे, पूरा घर में पानी लागि गेलै। ओहि घर में ने सुते के जगह है, ने बैठे के जगह है, ने एक रोटी खाय के वैसे व्यवस्था है। ओइसे नहीं तऽ एतऽ पर छी जे बैठल छी चुपे चापे दुनू भाई बेटा। भगवान हमरे दुनू भाई बेटा के दुख दे देलकै। आगे माय, अगर जे घोल के नहीं ठीक करबी तऽ अपना जब रोज के रोज नहीं दे बलचा में बीजत लबी। हम तऽ कहै छियै कि बाबू के फोन करी ना, बाबू जे पाइ भेजतौ तो ओहि पर नहीं हेतै तऽ पनियो दऽ कऽ आ ओहि घोल में लऽ अपना चप। बाबू के जे तू कहै छी फोन कर ले तऽ बाबू के कथी कहिए हम फोन कऽ के? आँय, ओ हमर बात सुनती कहते 15 साल से हमरा छोड़ के बाहर भी रहबे नहीं करते, नहीं जान केकरा फेरा में पड़ल है, कतौ है नहीं है, से हमरा किछु नहीं दिमाग में घुसे। आइ जे ओ नीक रहे तो हम रोड पर आगल रहती रे। आँय? माय, तब फेर की केना हेतै? अपना तऽ बनैते जिंदगी भर बीजत लाबाय। रे बेटा, भगवान जन्म देलकै है तऽ कर्म भाग भगवाने लिखे है। अब देखी भगवान भगवती के कृपा से किछु ने किछु तऽ व्यवस्था तऽ होते नहीं रे, कोई ने कोई तो अपना सबके सहारा बनते नहीं बेटा। कहलहुँ कहाँ छियै, कते देर लगा देलियै आबऽ में? अरे की बताबू, एते ने बारिश भऽ रहल यऽ ने कि बारिश में फसल छी और गाड़ी रोडे पर लगबऽ पड़ल। बारिश एतऽ भी हो रहल छै लेकिन हल्का हल्का। कहलहुँ कि सुनू ना, आबे काल में ना कि सब्जी उब्जी लऽ ले। हाँ। अरे अहाँ के कहऽ से पहले ही हम सब्जी लऽ लेलहुँ। हमरा पता छलै हन कि बरसात के महीना छै, अखन सब्जी बेचऽ वाला तऽ एतै नहि, ताहि दुआरे सब्जी लऽ लेलहुँ। बस पहुँचै छी। ठीक छै, ठीक। अरे बाप रे बा, पूरा भीज गेलै, पूरा भीज गेलै, तते बारिश भऽ रहल छै। बुझक अहाँ के छी यौ बौआ, अहाँ के छी और एहि बारिश में भीज किया रहल छी? एहि बरसात के महीना में हर इंसान अपन अपन घर में छै और अहाँ एतऽ बरसात में भीज रहल छी। साहेब, कोई भी इंसान छक छेले बारिश में भीजे छै, जब ओकरा रहे के कोई ठिकाना नहीं रहे छै तभिए जाके ए बारिश में भीजे छै, छलक पर दिन गुजर काटे छै। देखू, हम अहाँ के भावना के कदर करै छी। हमरा पता यऽ कि अखनो अपना देश में बहुत एहन गरीब छै, बहुत एहन लाचार छै, रोड पर दिन राति रहि रहल छै। हमर कहऽ के तात्पर्य यऽ कि अहाँ के माँ बाबूजी तऽ हेता, अरे रहऽ के कोनो ठेकाना तऽ हेतै। देखू, अहाँ डराउ नहि हमरासँ, अहाँ हमरा सही सही बताउ, हम अहाँके मदद करब। माँ छै ने, जब माँ जन्म देलकै तब ने हम एहि दुनिया में एलियै। जे जन्म देलकै ओ माँ भेलै, जे पलवलिच केलकै ओ पिताजी भेलै। लेकिन एहि दुनू में छै केकरो अखन कोनो ठिकाना नहीं रहे कि आखिर हमला छोड़ के गेल तऽ गेल कहाँ, केकरो ठिकाना नहीं है। हे भगवान, हमरा बुझि पड़ैए कि बच्चा अनाथ छै, माय बाप तऽ छै, लेकिन कहीं गरीबी के कारण एकरा छोड़ि कऽ एतऽसँ चलि गेल हेतै। भगवान हमरो धन भी हर चीज तऽ देलक हन, लेकिन एगो संतान दैत रे पूरा महल अधूरा रहैए। ताहि दुआरे अगर एकरा अपन संतान बना कऽ अपन घर लऽ जायल जाय तऽ कनिया बहुत खुश हेतै हमर। एना करै छी, एकरा अपना साथ लऽ जाइ छी। देखू, हम सारा बात समझ गेलहुँ, आब अहाँके किछु बताबऽके जरूरत नहि यऽ। हमरो भगवान धन दौलत घर परिवार सब किछु छै, बस एगो संतान बिना ओ घर अधूरा छै। ताहि दुआरे हम चाहै छी कि अहाँ हमरा साथे चलू, अहाँके कोनो तरहके दिक्कत नहि हैत। चलल तैयार छियै? साहेब, जब अहाँ लऽ जेबै अपना घर पर तऽ हम किया नहि जायब? हम चलै लए तैयार छी। तऽ ठीक छै, हम अहाँके अपना साथे घर लऽ जायब, अहाँके पढ़ायब लिखायब, हर सुख सुविधा देब और एक दिन अहाँ बड़ा बड़ा इंसान भऽ कऽ एक दिन अहाँ बड़ा आदमी बनबै। सबसँ पहिले तऽ हमर पत्नी देख कऽ खुश भऽ जेतै। कते दिन हम अपन घरवाला के कहलिए हा कि जर जवान नौकर राखू, लेकिन हमर घरवाला हमर बात के मोजरे नहीं करे छथिन। आय आ से देखो न कखन भेजलिए बुढ़वा बुढ़ौरा के चावल लावेला, से अखन तक नहीं अयले है। कोनो काज जे हम ओकरा दै छी तऽ 3 घंटे तक करैत रहैए। बुझौ तऽ कहाँ रहि गेलै नहीं रहि गेलै। हैया मलकिनी चावल लऽ के एलहुँ। 9 घंटा पर अयलक हँ, एते समय कतऽ लागि गेल अहाँके? की कहू मलकिनी, बाहर बहुत तेज में बारिश हो रहल छै, की कहू एगो छत्तो नहीं आयल, छत्ता ओढ़ि के जैतहुँ। अरे चुप करू, एहने मालिक है जे अहाँके काज पर रखले ये, नहीं तऽ हमर बचले कखन अहाँके नहीं निकाल देत तोरा काज पर से। बात करैया हमरा लग, कोनो काज जे कहै छी तऽ कोनो ढंग के काम नहीं करतो। आ मुँह की तकै छी? लिअ ई भात जाके डस्टबिन में डाल दियौ। आबू बुआ आबू, इएह हमर घर छै। ए मनसुखा काका। हाँ मालिक। बुझक ई चावल के कटोरा ई कतऽ लऽ कऽ जा रहल छियै? मालिक मलकिनी कहलखिन हँ कि एकरा बाहर में फेंक के आओ डस्टबिन में जाके। बुझक, अरे समझेबाक चाही ने, ई अन्न के लेल कतेक लोक मरै छै, कतेक एहन बच्चा छै जे रातिमे भूखे सुतै छै अन्न बेतरे, और ई अन्नके फेकै लए जेतै। अच्छा हम समझाबै छी, एकरा फेकैके नहि छै। देखू हमरा घरके कोनो भी दाना अहाँ नहि फेकब, बुझलहुँ? आ कोनो भी बात रहै हमरा अहाँ कहि देल करब। आबू आबू, जाउ अहाँ नीचाँ देखियौ कऽ जे छै पानि बहा देबै। अच्छा मालिक। हाँ। ई बौआ के छथिन? की कहू मनसुखा काका, एहि बेचाराके एहि दुनियामे कोइ नहि छै, एकर माय बाप सब पता नहि कहाँ गेलै। ई अनाथ छै और ई अनाथ हमरा एहि रोड पर मिलल। हम सोचलहुँ जे हमरो भगवान धन बीज सब चीज तऽ देनहे छथि, एगो संतान बेतरे ई घर सुना लगै छै। भगवान हमरा संतान नहि देलै तऽ की भऽ गेलै, एकरे बढ़िआँसँ पोसल पालल जाय और एकरे एहि घरमे राखल जाय, ताहि दुआरे एकरा अपना लेलहुँ। कहलहुँ ई मनसुखा काका भेलै, बुझलहुँ? धीरे धीरे अपने परिचय भऽ जायत दुनूके। आइसँ अहाँ कनि देखभाल करबै, बच्चा छै ने, सारा देखा सुना देबै नीचा सबमे, ठीक छै? ठीक ठीक छै, जाउ नीचामे पानि देखियौ कते बारिशके पानि जमा भऽ गेलै हन, कनि काटि कऽ निकालि दियौ बारिशके पानि। ठीक छै बौआ, आबो आबो। तऽ कहाँ गेलहुँ ये? हाँ जा छियै, कहलहुँ आबि गेलियै। हाँ आबि गेलियै। की कहै छी, तते ने बारिश भऽ रहल छलै हन कि पूरा रास्तामे पानि भरल छै, ताहि दुआरे गाड़ियोके रोडे पर लगाबऽ पड़ल। अच्छा एगो बात बताउ। के? एकरा पकड़ू कटोरा के। जा, ई तऽ देने छलियै फेके ला, तऽ फेर अहाँ किया लऽ लेलियै? केकरा देने छलियै फेकऽ लए? मनसुखा काका के। अहाँके पता छै कि कते मेहनत से एक एक अन्न के दाना इकट्ठा हम करै छी? हैं, ई फेको के चीज छै? एहि अन्न के कीमत अहाँ समझै छियै? हैं, जे अन्न के अहाँ फेक रहल छियै ने, ओ अन्न बेतरे रोज अपना देश में कतेको लोक मरै छै, कतेको लोक भूख से राति दिन तड़पि तड़पि कऽ मरै छै, लेकिन अहाँ की जान गेलियै ई अन्न के कीमत? अहाँके तऽ एक बेर ऑर्डर दै छियै आ सब किछु घर में हाजिर भऽ जाइए। एक बात कान खोलि कऽ सुनि लिअ, आइ के बाद कखनो भी कोनो भी घर के दाना नहि फेकै के छै, बुझलहुँ? ठीक छै। कखनो अगर घर में बचे दाना तो कोनो गरीब के दऽ दियौ, दाना फेकऽ की हेतै? आउ अहाँके एक आदमी से मिलाबै छी। देखियौ ओहि बच्चा के, बहुत प्यारा बच्चा छै, बुझहक तखन से माथे पर रखने छियै सब्जी के। सब्जी दऽ दियौ इम्हर, लिअ सब्जी जे अहाँ कहने छलियै हन, हम लऽ लेलहुँ हरा सब्जी। ई के छै? आँय? ई के छै? ई अपन परिचय खुद देतै, अपन परिचय दियौ हिनका। हमर नाम भेल चूनालाल। चूनालाल? हाँ। और अहाँके घर दुआर कतऽ भेल? घर दुआरि इएह भेलै, आइ के बाद बुझियौ जे इएह एकर घर दुआरि छै। आइयो काम करे वाला छेबे छलै तऽ कोन जरूरी छलै दोसर काज वाला के रोके के? इएह तऽ अहाँके समझ नहि यऽ। ई कोनो काजवला के हम नहि अनलहुँ हन घर। एक बात अहाँके पता हेबाक चाही कि आइ भगवान कोनो चीजके अपना कमी नहि देने छथि। धन बीत हर चीज अपना पास ये, कोनो चीजके कमी नहि ये। बस एगो कमी ये संतानके, जे हर हमेशा लोक सब अहाँके ताना मारैत रहैए कि एकरा संतान नहि छै, एकरा संतान नहि छै। ताहि दुआरे हम अनलहुँ हन कि एकरा अपन संतान बना कऽ इएह घरमे राखल जाओ। किया नहि एकरा अहाँ अपन बेटा समझियौ, लिअ और एकरा गलासँ लगा लिअ। ई की बाजि रहल छियै? अरे हम केकरो धिया पुता के केना अपन बाल बच्चा मान सकलियै है? आय ई घर छै, कोनो अनाथ आश्रम नहि छै। देखू, जरूरी नहि छै कि जे गर्भसँ संतान जन्म लै छै उएह अपन बेटा रहै छै। मानि लिअ अहाँके गर्भसँ अहाँके संतान जन्म लैते, लेकिन जब ओहि संतानसँ अहाँके सुखे नहि प्राप्त होइते तऽ ओ संतानके भेला या नहि भेलासँ कोन फायदा? की पता जे संतान आइ हमर अपन नहि यऽ आओर एकरे हम अगर अपन संतान मानी, काल्हि जाकऽ अगर हमरा एकरेसँ सुख हुए तऽ की हर्ज छै? अरे केकरो अनजनुआ के जलमल के उठा के लिएबै तऽ ओकरा की हम घर में रख लेबै? ई अनजनुआ के जलमल के कखन तो अपन संतान नहीं मानबै। एक बात कान खोल के सुन लियै, घर में नहीं रहते तऽ नहीं रहते। बौआ, अहाँ मैडम के बात के कोनो के बुरा नहि मानब, एनाहिते बजैत रहै छै, बुझलियै? ठीक छै। अहाँ इएह घरमे रहबै, अहाँके हम स्कूलमे नाम लिखा देब, पढ़ब लिखब आओर खूब बड़ा आदमी बनऽके छै, की नाम रोशन करैके छै। कहलहुँ अहाँके तऽ भूख लागल हैत ने? हँ, बहुते जोरसे भूख लागल यऽ। कोनो बात नहि, हम अहाँ लए खाना लऽ कऽ अबै छी, बैसू अहाँ एतै। ठीक छै। अपना लए तऽ सब जियै छै, कखनो कखनो दोसरो लए जीबाक चाही। कहलहुँ कि ओहि बच्चाके बहुत भूख लागल छै, खाना दियौ। खाना ताना हम नहीं देबै तऽ नहीं देबै। भूख लागल छै तऽ ओकर जिम्मेवारी अहीं लेने छियै। एगो बात कहू अहाँके, हर इंसानके कर्मके फल मिलै छै। अहाँके बोली भाव विचार इएह सबके वजहसँ भगवान आइ एगो संतान नहि देला। अहाँ नहि देबै कोनो बात नहि, हम देबै। जाउ अहाँ जाकऽ बैसू गऽ। अरे बना लिअ पराठा। हरदम काँय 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 घरमे केने रहै छै, हरदम काँय काँय। पर दोसरके बारेमे हमेशा दुष्टै करैत रहत, दुष्टै करैत रहत हमेशा। रह दै छियै, इएह तऽ अबै छियै खाना। हाँ बौआ, बौआ चूना लाल, बौआ चूना लाल, लिअ नाश्ता कऽ लिअ। कनी देरमे खाना बनतै, फेर भरि पेट खा लेब, ठीक छै? खा पी लिअ, फेर अहाँ लए हम ड्रेस आनि दै छी, स्कूलिया ड्रेस। फेर अहाँके स्कूलमे एडमिशन करा देब आ बढ़िआँसँ पढ़तै, बढ़िआँसँ पढ़तै, ठीक छै? हँ, हम पढ़बै। हमहूँ फ्रेश भऽ जाइ छी। ठीक। बैस कऽ खा लिअ, पानि छै अन्दरमे, पी लेब। ठीक ठीक छै छै? साहेब, जाउ जा। हे भगवान, हम ई खाना कोना खा लिए? हम तऽ एते खा के अपन भूख तऽ केनाहितो मेटा सकै छी, लेकिन हमर माय जे ओतऽ अइ भूखले, ओ केना लहतै? एना कोने छियै, जाबे साहेब घरमे गेलै कपड़ा सब बदलै लए, ताबे चलि जाइ छियै, मायके हम देने आबै छी खाना। ओ चला के जाइ छी, दुलके जाइ छी। कहलहुँ ओहि बच्चासँ अहाँके की दुश्मनी यऽ? अरे ओ की हार बिगाड़ केलक हन? एक वक्त दू वक्तके रोटिए तऽ खेतै ओ। ओते ओते अन्न तऽ अहाँ फेक दै छियै, हैं? आ ओते अन्न ओकर पेटमे चलि जेतै तऽ की हेतै? ओनाहितो भी एहि घरमे कए गो आदमी छै, कए गो सदस्य छै, रहतै कते सुन्दर लगतै। एक तऽ ओ पहिलेसँ बदनसीब छै कि बचपनेमे ओकर माय छोड़ि कऽ चलि गेलै दुनिआँसँ, पिता छोड़ि कऽ चलि गेलै आओर आइ तक ओ अकेले भटकैत रहलै हन। पता यऽ अहाँके, जखन हम काज परसँ अबै छलहुँ हन तऽ ओकरा देखलहुँ आओर देखते मातर हमरा दया लागि गेल। ओकरा देखलहुँ एते बरसातमे लोकसभ अपन अपन घरमे छै आओर ओ बारिशमे भीज रहल छै। ओकर उम्रे की छै? एहि उम्रमे तऽ बच्चा सब ठीकसँ चलनाइ नहि सीखै छै। भगवान ओकरा दुखके पहाड़ देलखिन तऽ आइ ओ मुसीबतके सामना कऽ रहल छै। ओहिमे अगर हम अहाँ मदद नहि करबै तऽ के करतै? कहलहुँ कतबो समझाबऽके कोशिश करै छियै लेकिन समझऽके लेल तैयार नहि छै। खैर कोनो बात नहि, अखन नहि समझ पाबि रहलै हन ने, लेकिन धीरे धीरे समझ आबि जेतै। मैं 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 उठना उठना। चुनाला मैं बेटा मैं रे बाबू रे बेटा रे रे तोरा देखे ना तुम हमरा आँख तरस गेल छै रे बेटा। मन करे छै कखन अपना बेटा के देखू, कखन अपना सीना से लगाओ। रे बाबू रे तू केना रहै छै पता नहीं बेटा केना रहै छै। मैं तू जब हमला छे ते प्याल कलबे कले चली, हमला पलती तोला एते मोह माया छो तो अपना नजर से दूर हमला किया केला? अरे मजबूरी के कारण हम अपना नजर से तोरा दूर कैले। अरे कौन माई चाहे कि अपना बच्चा के अपना नजर से दूर कर दी? अरे हम तो 2 साल 3 साल चाहे 200 दिन भूखले रह सकलिए, फुटपाथ पर रह ले, मांग चांग के खा ले, मगर तू कहना रह बेटा। हम नहीं चाहे कि जे दुख हम काटे छे दुख हमर बेटा काटे। अरे गरीबी में हमर बेटा जिए, वही के चलते हम अपना नजर से थोड़ा दूर रख लियो बेटा, दूर जाना खा लियो। मैं नहीं कौन नहीं कौन अले जे छायब हमला लो गेले ना अपना घर पर, वो बहुते मानदान कोले छे हमला तो। हाँ मानदान करे है ना? हाँ मैं जनते जनते तू ओहि दिना हमला वो तो छोड़ देने चली आ छिके चली तनते तनते हम वो तो कहलिए साहब के तो हमला लो गेले अपना घर पर ले गेलो। हाँ अरे बाबू तो तू खाना खैला? हाँ मैं हमला तो खाना देलके देखे छी, लेकिन जखन ते हम खाना खाइला ना केलो कि धक चिंतवाली याद आबि गेल। हम कहलिए हम तो खा लेबै लेकिन हमर my ओतऽ भुखले आयत, कोना आयत नहीं आयत। लेकिन हम की केलिए जखन ते गेलिए चाय कपड़ा बदले ले तखन ते ओतऽ भागि गेलिए नुका के तुला ना आ तुला ला खाना लो के नहीं लियो बाबू, my. हम अपना हाथ से अपना बेटा के कितने दिन हो गए खेल, हमर बेटा हमरा हाथ से खो बाबू खो। My अरे बेटा मानदान करे छो ना साहेब? हाँ हमरा सब मानदान कोले, लेकिन एकेटा है my madam जे छथिन ना ओ तमछा छथिन, बात बात में तमछा जाइ छै। आ हमरा तऽ की कहै छलै अकला कखनो हम बेटा नहीं मानबे। कहते काल के कखनो बेटा नहीं मानबे। नहीं, लेकिन साहेब कहै कि हम अकेले बेटा मानबे, हम अकेले पढ़ेबे लिखेबे हमरा तो। अरे बेटा हम तो ये सोचे छी कि हमर बेटा धनिक मनिक घर में गेले, नीक घर है, साहेब नीक छथिन, हमरा बेटा के नीक स्कूल में पढ़ते लिखते आ तब जाके हमर बेटा नीक इंसान बनते और हमरा बेटा के नौकरी चाकरी होते तो नाम केकर होते? बेटा रे नाम तो हमरे होते ना। पढ़ते लिखते केतबो नौकरी चाकरी होते तो सब कहते कि वो देखी नक्षत्र वाली के बेटा साहेब बन गेलै, पढ़ल लिखल है। ये दिल के चलते तो बेटा हम तोरा अपना से दूर कर लियो और अपना बेटा के साहेब के संगे जाय दिलिए, न तो अपना बेटा के अपना साथ रखती है। बज्जर खसो कते शौक से हम अपना ला पराठा बनेले छली है कि नाश्ता में हम पराठा खाए आय, आ से जाके उ छौरा के दऽ देलकै खाय ला, पेट में कचरो मन रोग भऽ गेलै ओकर पुट्टा लग बाद रोना के आय, आ हमरा फिर दोबारा अपना ला खाना बनाए पड़लक। लेकिन अब जे मांगे ला अयतै ना कि खाना बनला पर दियौ खाय ला, तकर बाद हम पता चलाबै छियै। हाँ मल्होत्रा जी कहलहुँ कि हम एहि दुआरे अहाँके फोन केलहुँ कि एक बच्चाके एडमिशन करऽके छलै हन। अरे हमरे छै बच्चा ओ, की कहू अहाँके, कखनो कखनो अजनबी लोकसँ भी रिश्ता भऽ जाइ छै। जरूरी नहि छै कि जे अपन खूनके रहै छै उएह अपन होइ छै। हँ, कखनो कखनो अजनबी लोक भी अपन भऽ जाइ छै। तऽ कहलहुँ जे ओकरा काल्हि लऽ कऽ आबू अहाँ इसकुलपर। आँय? ठीक छै, हम लऽ कऽ अबै छी, ओकरा एडमिशन करबऽके छै। ठीक छै, ठीक छै मल्होत्रा जी। चुनालाल, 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 ई कहाँ गेलै? एते तऽ एकरा नाश्ता देने छलियै हन, कहाँ गेलहुँ? जा छियै। कहलियै कि ई चुनालाल कहाँ गेलै? अरे ओकरा नाश्ता देने छलियै हन, कहलियै एते नाश्ता कर, खाना बनतै, खाना खा लिहे, तू कहाँ चलि गेलै एकाएक? एगो बात बताउ, लड़ ने जर आ पेट फुल्ला देवर किया अहाँ करैत रहै छियै? आँय, ओकरा बारे में अहाँ हमरा से किया पूछै छी? ओकरा आगे पीछे हम करैत रहै छियै? अहाँ से तऽ कोनो बाते पूछनाइ गुनाह छै। अरे हम पुछलहुँ कि ओ कहाँ गेलै? धिया पुता छै, अखन नया नया एलै हन, ओकरा अता पता नहि छै, कोनो एहन चीज नहि छू दै, कोनो एहन चीज नहि अथी कऽ दै। कोनो बात पूछू तऽ सीधा तरह से जवाब लाबे बेर में नहीं सोचलिए रहा कि अनजनुआ के जन्म ला के ला के घर में बैसा देलिए। चुप रहू। आय बुझक एते तऽ उछले हन तऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? चल बाबू रे, हम तोरा छोड़ि दै छियौ। कहलियो हँ, जेना जेना जे तोरा सिखेलियो ने तेनाहिते तेनाहिते करिया, किछु नहि बतैह साहेब के। नहीं, हम कुछो नहीं बतबैत रहै छियै गे माय। हे, एते तक कि तोलाल के बारे में हम एको बेर नहि बतेलियै जे हमरा मायो बाबू जिंदा यऽ। हम कहैत रहै छियै कि हम अनाथ छी, हमरा कोई नहि यऽ दुनिया में। हँ, तेना तेना हम कहैत रहै छियै। अरे तोरी के पोठिया माछ कबै के झोर, एहि सबटा कहानी सुनि लेलहुँ अपना कान से भोरे भोर। अरे बाप रे बाप, कते बड़का चिटिंग बा 420 निकलल। हमरा मालिक के झूठ पसक्कर बाजि के हमरा मालिक के साथ में घर में चलि गेलै। आ देख ना, एकरा तऽ मायो बाप छै। बाप रे बाप, जाइ छियै आ सबटा बात मालिकके बतेबै, आ नहि एकरा हम भगबेलहुँ मारि पीट के वहाँसँ तऽ हमहूँ एक बापके औलाद नहि। मालिक, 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 एक मिनट, एक मिनट, बहुत बड़ा कामके बात लऽ के एलहुँ यऽ। मनसुखा काका, अहाँ तऽ अपना काज पर ध्यान नहि दै छियै, आओर की अहाँ काजके बात लऽ कऽ एलहुँ हन? की काजके बात लऽ कऽ एलहुँ हन ई पहिले कहू तऽ। अहाँके हम एना कऽ कहने छलहुँ कि गाड़ीके साफ कऽ देबै, आब तैयो जाकऽ अहाँ गाड़ीके साफ नहि केलियै। मालिक एक मिनट, जाहि लड़काके अहाँ अनाथ समझके अपन घरमे लऽ के घरमे पनाह देलियै, ओ लड़का अनाथ नहि छै, ओकर माय बाप छै जिंदा अखन। मनसुखा काका, जब माय बाप छै तब तऽ ओ एहि दुनियामे एलै। आँय, बिना माय बापके के अबै छै? ओ तऽ हमरो पता यऽ कि ओकर माय बाप छै, लेकिन माय बाप ओकरा तऽ बचपनेमे छोड़ि कऽ चलि गेलै ने। आँय, आइ अगर ओकर माय बाप रहितै तऽ ओकर परवरिश करितै, देखरेख करितै, आ जब ओकरा छोड़ि कऽ चलि गेलै तब तऽ ओ अनाथ भेलै। तऽ ई तऽ हमरो पता यऽ कि ओकरा माय बाप छै, लेकिन माय बापके अता पता तऽ नहि ने छै। मालिक, अता पता छै, सब हम अपन कानसँ सुनि के एलहुँ यऽ। ओकर मायके देखलियै ओकरा साथमे जाइत, आ ओकर माय सारा बात सिखाबै छलै कि जेना जेना बौआ हम तोरा कहलियौ हन तेना तेना तू वहाँ पे करिहा, सातिर बन के रहिहा। एक सेकेंड, एक सेकेंड, एक सेकेंड, अहाँ की कहलियै जे अहाँ ओकरा मायके देखलियै हँ? हँ, रास्ता। लेकिन अगर अहाँ ओकरा मायके देखलियै तऽ ई लड़का कहाँ हमरा कहलकै कि हमर माय अइ? ई तऽ कहलकै बचपनेमे हमरा छोड़ि कऽ चलि गेल। अच्छा मनसुखा काका, अगर ओकर माय बाप जिंदा छै तऽ अहाँ पता लगाउ कि ओकर माय बापके नाम की छै, ओकर घर कहाँ छै। आखिर ई लड़का झूठ किया बजलै, आ झूठ बजैके वजह की भऽ सकैए? सुनू, अहाँ अखने जाउ और अगल बगल के गांव में पता लगाउ कि ओकर माय बाप के छै। ठीक छै, जाउ। ठीक है मालिक। जाउ अहाँ। हे भगवान, हम एहि लड़का के तऽ अनाथ समझलियै, लेकिन एकर माय बाप छै, और माय बाप छै तऽ फेर एकरासँ किया नहि मिलै छै? हमरा तऽ बुझाइए कि जरूर कोनो ने कोनो दालिमे काला छै। एहि लड़का पर मे हमरा नजर दिअ पड़तै। कियाकि कतबो बड़का सातिर ओ लड़का किया नहि रहै, हमरा नजरसँ कखनो ओ बचि नहि सकैए। के दाय के दाय, अरे बजर खसुआ, कथी चोराबै छली रे? नहीं कथी कुछ। चोराबै छली? नहीं कुछ। देखा ता। नहीं कुछ है एमे। गंजी में तू जरूर कुछ धैली है। मलकिनी कुछो नहीं। कुछो नहीं, हाँ। नहीं। अच्छा ठीक छै, कुछ नहीं छै, हमरा चेक कर दे, चेक कर। देखियो चेक एमे कुछो कर। नहीं, हमरा जा दिया ना। गे my गे my गे, सबटा गहना हमर चोरा के जाय छलै गे। गे दैया गे दैया, सोच कहियो कि चोर बानर हुलबुल हुलबुल किया कर रहल है? आय एकर त नजर हमर गहना गुड़िया पर छलै। चल दिया, हमरा मालूम नहीं, हमरा नहीं मालूम। नहीं मालूम तोरा त पक्का एकर टंगरी हाथ के तोड़। नहीं, हमरा छोड़ दिया मलकिनी। छोड़ दिया? हमरा नहीं चोरी मालूम। धरा गेल त कहै छी छोड़ दिया। देखो बात सुने के कोशिश करियो ना, हम किछु बतबै ला कथी तोहर बात सुनबै? ना, कथी तोहर हमरा बात छोड़ सुनबै? दिया। आँय? हमरा छोड़ दिया मलकिनी, छोड़ दिया। तोरा आइ तऽ हम तोड़ हाथ तोड़ आ छिटका देबो। नहीं। कतऽ भागै छी? आँय? चोर डकैत के जलमल, कुत्ता बिलाइ के जलमल, हमरा घर में डकैती करे, डकैती कर। तोरा हम छोड़बो नहीं। रुक। छोड़ दिया हमरा। रुक बजर खसुआ, अरे रुक रे रुक। ए, की बात, किया एकरा मारि रहल छलियै? अहाँके 50 दिन कहली है कि चोर बनोर सबके घर में नहीं राखू। आँय? अहाँ तऽ काज पर चल जाइ छियै आ सारा घर के जिम्मेवारी हमरा पर रहैया, हम कब तक घर के ख्याल रखैत रहबै? आँय? के छै चोर बनोर? केकरा अहाँ चोर बनोर कहि रहल छियै? जहिया से ई घर में एलै हन तहिये से अहाँ एकरा पीछा लागल छियै। पुछियौ। चोर बनोर केकरा कहि रहल छियै अहाँ? अरे पुछियौ ने ई छौड़ा से, पुछियौ अपने से। बौआ, की बात भेल? किया तोरा मारै छल हन? किया तोरा मारै छल? कहलियै बौआ, किछु तोड़लक हन की? कोनो सामान नुकसान कऽ देलहक? अरे कथी लए चिंता करै छ, बजऽ ने, की बात भेलै, किया मारै? बाजी ना, बाजी ना, कथी बात? अरे रुकू ने, पूछऽ दिअ ने हमरा आरामसँ। बौआ, की भेल, किया मारै छल हन? आँय, की भेल? ई एन्नो नहि बजतै, एन्नो एन्नो नहि बजतै, एन्नो नहि- बुझक बुझक बुझक। एना नहि बजतै, अरे कथी एना लए नहि। मारै छी एकरा? चोर बानर कहीं के। धिया पुता छै ई, आ धिया पुता केना मारल जाइ छै? कोनो बात प्यार से पूछल जाइ छै। हाँ हाँ, चोर डकैत के हम पूजा करिए, अगरबत्ती देखाइए ना, धिया पुता के कहाँ दिन पूजा करिए। देखियौ, चोरो डकैत जे छै ने से हालात और मजबूरी के कारण चोर डकैत बनै छै। कोई भी चोर डकैत माँ के पेटसँ सीख कऽ नहि अबै छै। जब एहि दुनियामे अबै छै जब एहि दुनियाके हालातसँ ओकरा सामना करऽ पड़ै छै तब मजबूरी आओर बेबसीमे आबि कऽ ओ चोरी आओर डकैती करनाइ शुरू कऽ दै छै। ओनाहितो भी हमरा एकरा पर पूरा विश्वास अइ, हमरा पूरा विश्वास एकरा पर, ई कखनो नहि चोरी कऽ सकैए, कखनो नहि। बौआ चोरी केलक हन की? कोनो सामान चोरा लेने छलक? बाजऽ ने। ई की बजतै चोर? कखन तऽ कहतै कि चोरी हम कैली हा। अरे बेर बेर अहाँ एकरा तो कहतै चोरबा कि हम चोरी डकैती कैली हा। रे बजर खसुआ, बाजी न, टुनकी वाला, बाजी न, बाजी न। अच्छा, ई नहि बजै छै, अहीं बताउ कि की चोरी केलकै हन? कथी लए अहाँके जे छै से बीपी हाई भेल यऽ? बाजू, ई की चोरी केलकै हन? अरे की चोरी केलकै हा? जते गहना गुड़िया अहाँ हमरा जे बना के देने छलियै, हम सुतल छलहुँ हँ, अचानक हम पलटी मारली, देखली सरदुआ के सबटा गहना पजियैले आ जा रहल छलैया। हम बड़ बोलक्कर छियै ना, आँय? हम बड़ बाजै छियै। कखन तो जे अहाँके नीक बात समझाबै छी तऽ हमर बात के अहाँ मोजर नहि दै छियै। अरे अहाँके बीबी छी, कखन तो जे बाजब तऽ अहाँके नीक के लेल बाजब, लेकिन अहाँ हमर बात कखन तो नहि मानै छी। सीधा रहो, सीधा रहो। साहेब, चल जाओ। चोरी केन छलियन? चोरी केन छलियन तू? हैं? किया किया तू चोरी केलही हैं? तोरा रोड पर से उठा के एतऽ अनलियौ कि तू ओहि गरीबी के दलदल से बाहर निकलबिही, एक नीक इंसान बनबिही, और तू हमरा विश्वास के साथ विश्वासघात केले हैं। तोरा घर में पनाह देलियौ और तू हमरे घर में आबि कऽ चोरी केनाइ शुरू केले। आखिर किया किया तू चोरी केलही? अरे हम तऽ कहै छी पुलिस के फोन करू। चुप रहू अहाँ, बैसू, एकरा बजऽ दियौ। आखिर की मजबूरी छलै कि चोरी करे पर तू उतरि गेलै? देखू साहेब, बात एहन छै कि हम बहुत गरीब छी। दिन खाइ छी तऽ लाइत लए जकै छी, लाइत खाइ छी तऽ दिन लए जकै छी। अहाँके जे हम कहलहुँ कि हमरा माय बाबू नहि यऽ, हमरा माइयो बाबू यऽ, घर दुआर लेकिन नहि यऽ, गरीबीमे जी रहल छी कहुना कऽ कऽ। ताहि दुआरे हम अपना दिमागमे सोचलहुँ कि अहाँ घरमे से सामान सब किछु किछु चोरी कऽ कऽ लऽ जायब तऽ ओहिसँ अमीर भऽ जेबै हम। ताहि दुआरे अहाँके घरमे चोरी केलहुँ हन। बहुत बहुत गलत काज केला तू, बहुत गलत काज केला। एकरे कहै छै विश्वासघात केनाइ। तू हमरा साथ विश्वासघात केला हन, विश्वासघात। और इएह सब देख कऽ आब कोइ केकरो पर भरोसा नहि करै छै। मरल पड़ल रहै छै इंसान रोड पर, लेकिन कोइ केकरो उठबै नहि छै। इएह सबके कारण लोक डराइ छै, लोक डराइ छै इएह सब बातसँ। लेकिन एक मिसियाके धियापुताके मनमे चोरीके बात तऽ आबि नहि सकैए। जरूर तोरा कोइ सीखेने हेतौ, जरूर तोहर बापे माय सीखेने हेतौ। बहुत जल्दी बच, बहुत जल्दी कि तोरा चोरी केनाइ के सिखेलको? के सिखेलको? जल्दी बात, नहीं तऽ काटि कऽ इएह घरमे गाड़ि देबो तोरा हम। चोरी के नाय हमर माय सिखेलक। हमरा माये कहलकै जे ओहि घरमे गेल छ बौआ, ओ बला आदमी छै, ओकरा घर छै किछु किछु सामान सब चोरा के नेने अइहे। ताहि दुआरे अहाँके घरमे हम चोरी करनाइ कोले चलो। अच्छा, तऽ ई सारा कहानी तोहर माय बनेने छौ और सारा कहानी बना कऽ तू हमरा घरमे घुसले इएह चोरी करै खातिर। लेकिन तोरा से आब कोनो बात नहि पुछबो। आब जे भी बात करबै तोरा मायसँ करबै। हे भगवान, हमरा बेटा के बहुत याद आ रहल है। पहले हमर बेटा 2 दिन पर 3 दिन पर हमरा से मिले ला आबै छै, आ नहीं जाने 2-3 दिन से हमर बेटा हमरा से मिले ला नहीं आलक। पता नहीं बाबू हमर केना है, नहीं से नहीं जाए। हमरा मन करे बेटा के देखते, बहुत मन करे बेटा से मिले ला। हमर बेटा हमरा से मिले ला नहीं आबै। लिअ लिअ, इएह बेटा से नहि मिलऽ के अहाँके मन करैया? भरि मन मिल लिअ, भरि मन मिल लिअ, कियाकि कनी देर के बाद ई बेटा नहि मिलत अहाँके। साहेब, साहेब, हमर बेटा की करे? चुप रहू अहाँ। पुलिस के फोन करबै आ दुनू माय बेटा आइ जेल जायब अहाँ सब। पुलिस? हैं, इएह सब काम करै छी? अरे चुल्लू भर पानि में डूबि कऽ जाकऽ मरि जाउ। हैं, बाल बच्चा के लोग पढ़ा लिखा कऽ नीक बात विचार नीक संस्कार सिखाबै छै और अहाँ सिखबै छै चोरी करै लए जाउ। हैं, आ छुपि कऽ एतऽ छी। ई तऽ शुक्र करू कि आइ मनसुखा काका हमरा देखेलक अहाँके घर, तब ने, नहि तऽ अहाँके तऽ अता पता किछु नहि हमरा पता लागैत। साहेब। हैं, एक मिसिया के धिया पुता एकरा कोन कोन कहानी अहाँ सिखा देने रहियै? हैं, और ई हमरा कहलक कि हमर माय बाप एहि दुनियामे नहि यऽ। हैं, और कतऽसँ ई माय बाप निकललै? साहेब, हम एक मजबूर, एक गरीब औरत छी साहेब, बच्चा के। चुप रहू, अहाँ कोनो मजबूर नहि छी आ कोनो गरीब नहि छी, कोनो गरीब नहि छी। ई तऽ गरीबी के अहाँ ढोंग रच रहल छी। हैं? साहेब, हमर पति देव जी हमरा छोड़ के बाहर चलि गेलखिन, हमरा घर में किछु अहाँके घरवाला अहाँके छोड़ि कऽ बाहर चलि गेल, और बहुत एहन भी औरत छै जेकरा पति ही नहि छै, पति एहि दुनियासँ चलि गेल, ओ औरत जिए छै कि नहि जिए छै? चोरी नहि जाकऽ करै छै। इंसानके अपना मानसिकतासँ गरीब रहै छै। गरीब उ भेलै एहि दुनियामे जकरा हाथ पैर नहि रहै छै, जे कमा नहि सकैए, आ जकरा भगवान हाथ पैर देलखिन ओ गरीब किया रहतै? अहाँके भगवान शरीर देने यऽ, अहाँ अगर चाहितो तऽ अहाँ बर्तनो माजि कऽ, कोनो कोठी हवेलीमे काम कऽ कऽ अपना धिया पुताके नीक स्कूलमे पढ़ैतु लिखैतु, लेकिन नहि, ओ छोड़ि कऽ कहलियै अमीर बनैके शॉर्टकट रास्ता अइ अपना, आ जो कतहु चोरी कऽ कऽ सबटा धन लऽ कऽ आ, आर दुनू माय बेटा मातबर बनि जायब। साहेब, हमरा माफ कर दू, हमरा बेटा के माफ कर दू। अरे माफ की करू, अहीं सन सन लोक एहन एहन विश्वासघात करै छै जाहिके कारण आब लोकके लोक पर से विश्वास उठि गेलै हन। हैं, इएह सबके कारण, इएह बात ने गाँव समाजमे सुनतै तऽ कोइ केकरो ऊपर भरोसा करतै? कोइ केकरो ऊपर विश्वास करतै? नहीं साहब, आइ दिन से अपना बेटा के केकरो घरे चोरी करेला नहीं भेजबे। ऐसे हम काम काज करबे आर अपना बेटा के कमा के खिएबे, केकरो घर में चौका अहाँ सबके बर्तन बात पर में कोन विश्वास? अहाँ सब तऽ नया नया नाटक, नया नया कहानी अहाँ रचै छियै। नहीं साहब। जहिया हम पहिला बेर एकरा देखलहुँ, हम कहलहुँ कि जे चल चल, जे छै से अनाथ बच्चा छै, एकरा कोइ नहि देखनाहर सुननाहर छै, एकरा घर लऽ जाइ छी। भगवान धन भी सब सब चीज देने यऽ, एगो संतान नहि देने यऽ। एकरा पूछि लियौ कि अपना संतानोसँ बढ़ि कऽ एकरा चाहलियै, हर खुशी एकरा देलियै, लेकिन ई एते बड़का विश्वासघात करत हमरा नहि पता छल। अरे हम ही छी जे अखन तक पुलिसके नहि बजेलहुँ हन, नहि तऽ दोसर रहिते तऽ दुनूके पुलिसमे अखन थानामे दऽ देने नहीं रहिते। साहब, गलती हो गई हमरा से और हमरा बेटा से। अरे बेटा के हमरा माफ कर दियो साहब, माफ कर दियो, हो तू साहेब, सजा नहीं दी आइ साहब। तारीख के बाद हमरा जे एहन गलती कहियो नहि हैत, कहियो नहि हैत। अले हम एहन पागल छियै जे आदमी हमरा बेटो जे बैल के प्याल दुलाल देलक, आय, बेटो जे बैल के माने चल, ओकरे चाहते हम बीच बात घात करे लगलिए। चाहे हमरा माफ कर दिया, माफ कर दिया। सुनू, पहिला गलती यऽ ताहि दुआरे हम माफ कऽ रहल छी, आइंदा एहन नहि हेबाक चाही। एगो काम करू अहाँ कि अहाँ कतहु काम काज पकड़ू सबसँ पहिले, आओर काम काज धऽ कऽ एकरा कोनो बढ़िआँ स्कूलमे एडमिशन करबाउ। देखियौ, बिना पढ़ाई के, बिना ज्ञान के इंसान जानवर के समान छै। जब ओकरा में ज्ञान होइ छै तबे जाके ओ अच्छाई और बुराई के ओकरा एहसास होइ छै। साहब, हम कतऽ जाउ काज करे? हमरा तऽ कतहु काजो काज नहि मिल रहल है जे हम काज करे जाउ। साहेब, एना कहलू ना, हमरा माय के अहाँ अपने हवेली पर राखि लियौ ना, बर्तन सब धुइ जायत, पोछा सब मारि देत। चलू ठीक छै, अगर अहाँ काज करै लए चाहै छी तऽ काज कऽ सकै छी। एहि दुनियामे कोनो भी काम गलत नहि छै। एहि दुनियामे सबसँ गलत काम छै चोरी करनाइ, झूठ बजनाइ, केकरो साथ विश्वासघात केनाइ, धोखाधड़ी देनाइ। आओर मेहनत कऽ कऽ कोनो भी काज अहाँ करबै तऽ ओहिमे कोनो लज्जा नहि छै। ठीक छै साहेब। पहिला बेर छै जे हम अहाँके माफ केलहुँ, दोबारा नहि। ठीक है। दोबारा एहन गलती नहि हेबाक चाही। मनसुखा बाबू, चलू। देख लेलिए छचके लाबल बाबू अपने चाप छही बात साहेब कहि के गेलखुन हन। अले जे आदमी अहाँ पर भलोछा कऽ लैया ओकर भलोछा कखनो नहि तोलबक चाही। जे आदमी अहाँ पर बिछबाज कऽ लैया ओकरा बिछबाज घात ओकरा छाते कखनो नहि करबाक चाही। आ एना जे कऽ ले लगबै तऽ लोक लोक पर छै भलोचा उठि जेतै, बिछबाज हटि जेतै। आँय, आइ देखियौ हमरा लोड पर छै उठा के आ साहेब अपना घर पर लगलै, बेटो छै बैल के मानै छलै, आ ओकरा छाते कते बिछबाज घात करै लगलियै हम। आँय, ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।